कनिया छी ये कनिया बुझा अंगना में कोई हेबो नहीं है कन कहाँ चलि गेलै आय कनिया अइ के कनिया कनिया करै छथिन के माय गे माय हमर भैंसुर के माय गे ओ खाना खाइ छलहुँ अच्छा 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 कोई बात नहीं खाना खाओ खाओ की की काम की काम हिनका अरे की काम रहतै उएह कनि खाना निकालि दैतियै तऽ खा लैतियै ओ खाना हाँ। अच्छा अच्छा हम निकाल के लेने आबै छी निकाल के लेने आबै छी रुक नहीं, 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 पहिले यहाँ नहीं खाना। नहीं नहीं लेने आबै छी निकाल के अरे हम तब तक बैसै छी नहीं लाबै छियै अरे निकालू तऽ निकालू खाना खाइ छलहुँ पहिले सबसँ पहिले खाना लोक खा लैया तकर बाद अगिला के देखै है लाउ लाउ आह, बाबू सब खेलकै कि नहि हाँ हाँ सब गोटे खा लेलखिन अच्छा इएह इएह बाकी छलखिन हँ ओ हम ही बाकी छलियै हाँ लाउ लाउ से से ई ले। गाय। की सब बनेलो हन दालि भात तरकारी छल आ दालि भात तरकारी हाँ भऽ गेलै भऽ गेलै अहाँके गिलासके काम हैत जाउ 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 अरे खाना कथी लए राखि देलियै जाउ खा लिअ अहूँ अहूँ खाइए लिअ जाउ अन्नके लोक नहि बर्बाद करै छै नहि बर्बाद करै नहीं नहीं ई खाथिन ना हम खा लेबनि बाद में छै। आहा, अरे हमरा दऽ देलहुँ ने हम खा लेबै धीरे धीरे अहाँ जाउ हमरा तऽ बुझिते छियै एक बेर लऽ लै छी दोबारा लऽ नहि इच्छा मानैत रहैए अच्छा जब ओते कहै छथिन तऽ खा लेथुन हम जाइ छी हँ हँ खा लिअ अच्छा ठीक एना करू तऽ आबे बगलेमे खाया बैठ के खा लिअ नहीं नहीं हम जाइ छियनि घरमे घरमे बैठ के खा लेबै हिनका कुछो कुछो कम पड़तै तऽ कह आह, वाह कनिया हाँ बड़ टेस्टी खाना बनेलहुँ हन बाप रे बाप हिनका तऽ ओनाहिते हमरा हाथके बड़ नीक लगै छनि आह, खाली बार बार तारीफ करै छथिन हमर खानाके कि हाँ कनिया बड़ नीक बनेलियै ये कहलहुँ कनिया हाँ अचार ये आय आय एम्हर आउ पहिले एम्हर आउ की कहलहुँ की अचार ये अचार तऽ नहि है हम मांगि के लौने छलियै अपना थारीमे धन जूठा छै एना करू ने एने आउ एने कंथारी बढ़ाउ की गै माय गै माय हमर ऐंठ हमर ऐंठ है भैया हमर ऐंठ है ये ई की करै छथिन छोड़ू ना अरे अहाँके आई छै तऽ के देखलकै एगो हम की अहाँ देखलियै के सब कोइ है जूठा अचारी खैथिन हौ, खाउ अहाँ तरकारी नहि लेने छियै की नहि खायके मन नहि भेल तरकारी तें दुआरे बुझल हमरा कहैके चाही ने इएह में से लिअ हाँ हाँ हम लऽ लेबै घरमे से खाउ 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 बैस जाउ हम बगलेमे बैसू घसकि गेलहुँ ओ भुइयाँ पर देखा कऽ माटि लागल जाइ है कंसारी में देखै जाउ अच्छा ठीक छै बैठे छियै गंदा है है कि नहीं हाँ हाँ बैस जाउ खाउ आ एतऽ जे कोइ देखै लए अयतै के देखतै दोसर तेसर आँय? से तऽ सही छै कोइ नहि देखतै लेकिन अपनो लोकके लिहाज होइए ने धुर, लिहाज करै लए जाइ ऐ ये रिश्ता क्या कहलाता है सीरियल देखने छियै हम्म? ओहिमे कोन जाके ससुर भैंसुर के लाज लिहाज करै लए जाइ है अरे एके गो चम्मच से भैंसुरो खा लेलक एके गो चम्मच से भाबुओ खा लेलक देखै छै कि नहि से तऽ सही कहै छथिन से तऽ देखने छियै आओर ओना तऽ कहलियै हन बाजू ने कि दीदीके कहिया लेथिन अपन हुनका नैहर से धू तोरी के ओकर नामे चर्चा नहि दिअ हम जखन ते ओकर नाम चर्चा अहाँ लऽ लै छी तखन तऽ हमरा तरबाक लहर मगज पर से हटि जाइए से किया देखै नहि छियै बात बात पर बात बात पर झगड़ा हमरा से कऽ लै छै दीदी के हाथ के खाना खाय के हिनका मन नहि करै छै धू, जते नीक अहाँ हाथ के बनै है ओते नीक ओ धोछिया कहाँ से बनायत तू जा हिनका तऽ ओनाहिते हमरा हाथ के बड़ नीक लगै छल कहलहुँ कनिया हमर छोटका भैयारी फोन तोन करै है कि नहि फोन केलक तऽ कमे टाइम में फोन केलक अखन कमे टाइम में बतिया नहि होइत जखन फ्री रहै छी तखन कहाँ फोन करे फेर फेर रहै छी सुतल तखन फोन फान नहि करे जब जखन काम काज करे तखनी फोन कर तखन ओते बात कयल हमरा। की करबै कनिया, ओहो बेचाराके चड्डी कंपनीमे जे काम करे है कन, ओकरा तऽ अपने छुट्टी नहि मिले देतै ककरोसँ बतियाके। की करतै बेचारा? अच्छा, दालि के रस नहि छलै जेना हमरा मे। नहि ये बुझल। एम्हर थारी घसकाउ, घसकाउ। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। खाओ, खाओ। अरे मिल बेच के खाय है लोग तऽ नीक रहै है। अचार देलखिन? आओर लेथिन। कते नीक रहै छथिन, अगर ई हँसैत रहै बजैत रहै अङ्गनामे तऽ नीक लगैत। कनि चाह दिया। ई कनि कोसा वाला टैबलेट नीक लागैत रहै। आ खाओ, खाओ। लेबै हे मिरचाइके फोरन? नहि खाइ छियै? खाइ तऽ छी। ओ तऽ दिअ ने तऽ दारू खाओ। कनिया, बुझहक, बुझहक, तनिको लाख धाक नहि रे। रे सरवा रे, केहन भऽ गेला रे? हँ रे, केहन भऽ गेला? कनिया, भैंसुर के संगे अहाँ बैठल छलियै रे। रे भाव रे सरवा रे, तनिको तोरा अथी शरम नहि छौ? हँ, बुझ केहन हो गेलै दुनू, केहन रे दै रे दै। हम की केलियै? मोन कर हाथ चुल्लू भर पानी में शरम से डूब के मर जाओ। की केलियै अहाँ? अरे अथी भैंसुर तो परछाओ से भावो छुआइ छै आ तकरा साइड में बैठ के दुनू खाइ छलै। भगवान, केहन हमर घर भऽ गेलै, केहन कुकाल हमर बेटा, हमर पुतहु बड़की भऽ गेलै। हे भगवान, बुझक, बुझक। केहन बात कहै छथिन? बुझक कनि अहाँके तऽ सोचबाके चाही हँ कि भैंसुर लागैया हँ। आ एकरा देखी, एकरा देखी जे ठुल्ला के तोरा रे। अरे कनको लाज धाक नहि छौ? बाबू, हमरा अचार कमल छलै, अचार कहलियै कनिया कनि घर से निकालि के दिया तऽ बेचारी थारी लेनिये एलै, की करतै? हे भगवान, जूठा अचार खा लेली भावो के रौ। हे भगवान, की सुनै घरमे छी? राखने छलै। अरे वएह जूठा हाथ से देलकौ ने सरवा, वएह जूठा हाथ से ना। हे भगवान, भगवान, केहन जमाना आबि गेलै, केहन जमाना आबि गेलै भगवान। रे रे कोकाला, उधर कहाँ सकेला था? कनिया गेले कि नहि गेले उधर? कतऽ जियै? ई तऽ हमरा कनिया देखऽ ने उठले चाहै रहू। हमरा देखऽ ने चाहै छथिन तऽ कहीं केहन छथिन आँय? रे सरवा, जल्दी खो, खो, नहीं तो भाग यहाँ से। वाह, पठान आप लोग जाके थैया खाइया, भाग यहाँ से, गिरा दो। सरवा कहीं के यह चलते, यह कुकर नामा के चलते का कन्या छोड़ के भाग गल हान यह चलते। हुआ बर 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 चल बर बर बात। चल, इतना रह बे तू घिनमा घिन कर, चल चल यहाँ से। कि माय के कते नीक लगैत छलै जब भैया जरे बैठ के खाइ छलियै तऽ आइ कते नीक लगै छलै, हँसै छलियै, बैसल दुनू कोइ खाइ पियै छलियै आ से बुढ़बा कहाँ से आबि गेलै, कहाँ से चलि एलै, बीचमे टपकि गेलै। भेल जलमे बाधा धऽ कऽ चलि गेल हँ। आब केना खाइत नीक लगतै हमरा अकेले? खाओके मन नहि करै, आब रुचबो नहि करै है खाना पीना।